आउ तऽ समयके व्यर्थ नहि गमाबैत कनि चुटकुले सब धारा प्रवाह चलैत रहतै तऽ नीक रहतै अहूँ सबके लेल आ हमरो लेल के समय निर्धारित छै, ओहिसँ बेसी हम दओ नहि सकब, लगातार आबऽ पड़ै छै चैनल सब पर, समूह सब पर। तऽ बच्चा से कहलहुँ बाबू एकटा 3 साल के हमर बेटा, एहिके बाद मुर्गा वाला कहबै आ सत्यनारायण भगवान आ दुनू फरमाइश छै, दुनू पूरा हेतै, सबटा पूरा कऽ कऽ जायब हम। आ भाई बाबू जय जय कऽ देलियै, जय धन्यवाद अहाँके। केजरीवाल पर किया खिसियाल छियै, बड़ा कहै छियै केजरीवाल जी वाला, कहियो केजरीवाल जी वाला एना छै तऽ ओ तऽ छै तऽ बड़ीटा। हम कविता एकटा लिखने छलियै, 2 वर्ष भऽ गेलै, कएटा मंच पर कहने छियै, तऽ ओकरा झाँपिए कऽ कहब, किया तऽ दिल्लीमे हमहूँ एन सी आर ए के अन्दर अबै छी आ बहुत गोटा छथि हुनकर। ई तऽ अपन सम्पूर्ण मिथिलाके शान अछि, अहूँ शान छी जी रश्मि जी निश्चित। धोती कुर्ता मुखपान सुशोभित, प्यार खराम सिर पाग यौ, ओल खम्हौर तिलकोरक तरुआ, बारिक पटुआ साग यौ, बच्चा बच्चा जतऽ वेद पढ़ैत अछि, तान सेन सन राग यौ, ओहि मिथिलाके अपना सब संतान छी, ई सबसँ बड़का सौभाग्य यौ, ई सबसँ बड़का सौभाग्य यौ, ई बड़का सौभाग्य छी अपना सबके लेल। राहुल राज जी लिखलथि हँ जे कपिल शर्मा भी फेल छथि अहाँके पास। नहि नहि, आ हा हा, ई हमर गुरुके अपमान नहि करियौन। बहुत बहुत धन्यवाद। ओना अहाँके ई स्नेह छी हमरा प्रति, एकर हम अवहेलना नहि करै छी, लेकिन अहाँ हुनकर तऽ तुलना एखन हम चरणके बराबरो नहि छी। कोशिश करै छी, धीरे धीरे सीख रहल छी आओर सिखबै, अहाँ सब सङ्ग चेताउ। तऽ बच्चा वएह कहऽ लगलहुँ जे एकटा हमर अपन 3 सालके बेटा छै, दुर्गा पूजामे कार्यक्रम कऽ कऽ जखने एलियै, बैग घर पर नहि देलियै, कनिया कहै छै बौआ तऽ इसकुले गेनाइ छोड़ि देलकै। हम कहलियै इसकुल गेनाइ छोड़ि देलकै, की बात? तऽ कहै छै अपनेसँ बुझियौ ने। हम गेलियै अपना बेटाके बजेलहुँ, ओकरा कनि हमरासँ बेसी लगाव छै। हम कहलियै बौआ रौ तू इसकुल किया नहि जाइ छेँ? कहै छै पापा यौ पहिले हम बियाह करितहुँ तहन इसकुल जैतहुँ। अहिरो बहि, तू छिही 3 सालके, तोरा भरि मुँह दाँत नहि भेलौ हँ, तू नीकसँ अपनेसँ लेटरिन बाथरूम नहि जाइ छह, तू बियाह करमे एखन रौ? तऽ हँ हम बियाह करब तहन इसकुल जायब। एकटा बात तऽ बाबू जनैत हेबै, संतान लग तऽ सब झुकि जाइ छै, हमहूँ झुकि गेलियै। हम कह जी जी अभय जी कहै छियै केजरीवाल जीके सुना दै छियनि 2-4 बात, अहाँ कहै छियै तऽ हम सुनेबनि, निश्चित सुनेबनि। हम कहलियै रे तू पहिले बियाह करमे तहन इसकुल जेबै? तऽ हँ पप्पा, जाबऽ बियाह नहि करब ताबऽ हम इसकुल नहि जायब। हम कहलियै एकटा बात बता, तोरा लए हम कनिया कतऽसँ तकबौ? तू छिही 3 सालके, तोरा लए के देतौ कनिया? कहै छै नहि पप्पा हम अपन कनिया सेहो ताकि लेलियै। हम कहलियै आरो बहि, हमरोसँ तू एक डेग आगू चलि रहल छह, ककर एहन कपार जरलै रौ जे तोरा अपन बेटी बहिन देतौ रौ, के एहन भागमन्त छै? कहै छै पापा यौ कनिया घरेमे छै। हम कहलियै कनिया घरेमे छौ? तऽ हँ। हम कहलियै के छियौ रौ? तऽ मैया। अइ रौ तू मैयासँ बियाह करमे? तऽ हँ। मतलब हमरा मायसँ बियाह करबही रौ? कहै छै अहाँ हमरा मायसँ केलियै से कोनो बाते नहि, आ हम कऽ लेबै अहाँ मायसँ तऽ कोनो आगि लागि जेतै जे पापा एना चौंकै छियै। तऽ बाबू तैँ कहलहुँ जे बच्चा तऽ आब जन्मे नहि लै छै। तऽ एकटा चुटकुला छै, आउ केजरीवाल जी पर सुना दै छियै। एकटा होलीके समय छलै अभय बाबू, ओ की भेलै तऽ एकटा रंगके दोकान पर ठेला पर रंग लगेने छलै दोकान पर, तऽ दोकान पर पहुँच गेलियै, हमरा अबीर किनबाक छलै। तऽ एकटा एम डी एच कम्पनी, एगो राकेश कम्पनी फेमस होइ छै, सबगोटा जनिते छै, हम ओकर प्रचार नहि करै छी, लेकिन जे जानै छियै सुनने छियै। गेलियै, जखने गेलियै दोकान पर कहलियै ई एम डी एच वाला कतेमे दै छहक? 100 ग्रामके पैकेट छलै, कहलकै 15 रुपैआ। आ राकेश वाला सेहो कहलकै 15 टका 100 ग्रामके अबीरके। आ एकटा छलैया केजरीवाल छाप अबीर, ओ छलै केजरीवाल छाप। हम कहलियै ई कतेक छै? तऽ ओ कहैया कि सीधे 40 टकाके ई छै। हम कहलियै अरे बह, ई 40 टकाके किया छौ? ई एम डी एच एते बड़का कंपनी छै अहाँके, राकेश एते बड़ा ब्रांड छियै इंडियाके, आ तकरा तू दै छी 100 ग्राम मात्र 15 टकामे, आ ई केजरीवाल छाप तू दै छी 40 टकामे, एहन की खासियत छै? कहै छै नहि बुझलियै झाजी, हमरा चिन्है छलै, बुझै छलै ई कलाकार छै, नहि बुझलियै झाजी? हम कहलियै नहि बुझलियै, बुझा। कहै छै ई जे अहाँ किनबै तऽ 4 पैकेट अहाँ किनबै ने यौ कमसँ कम राकेशवला 4 रङ्गके। हम कहलियै हँ से तऽ किनबै। आ एम एम डी एच ओ वला 4 पैकेट किनबै? हम कहलियै हँ किनबै। तऽ कते भेलै? 15 चौका 60 टका भेलै ने 100 ग्रामके? तऽ हम कहलियै हँ से तऽ भेलै। आ ई केजरीवाल अहाँके 40 रुपैआमे 100 ग्राम दै छियै, एहि दुआरे ई एक बेर लगाबऽ पड़ै छै आ कनि कनि काल बाद ई अपने मने रङ्ग बदलैत रहै छै केजरीवाल छाप अबीर, तऽ तैँ एकर 40 टका दाम छै। 100 ग्राममे अहाँके 4 रङ्गके काज कऽ जायत, अपने मने रङ्ग बदलैत रहतै कनिए कनिए कालमे। आ ई पैकेट सब तऽ बाबू सब रङ्गके कीनऽ पड़त। कनि बुझैके कोशिश करियौ, जतऽ छियै स्टेज नहि छियै, शब्द पर ध्यान देबै तऽ बुझि जाइ जेबै, एहन बात नहि चला। आ सत्यनारायण भगवान वाला सुनू, हमर जे सुनबै ताहिमे मजा आयत, सीधी बात छै, सबटा नीके रहत, कोशिश रहैए नीक, अहाँ सब हँसि देबै तऽ हम नीक। हालाँकि लाइक कमेंट आ ई दिलवला जे अबैत रहै छै हा हा वाला, तऽ हमरा बुझि जाइ छै जे अहाँ सबके नीक लगैए। ई दिलोवलाके बड़ा खिस्सा छै, ई लाइक कमेंटके ई औंठा छियै, ई लाइक जे छै से आब औंठा छियै। एकटा जमाना छलै अपना सब जहन बाला अवस्थामे हेबै, सबगोटाके याद आयत जे गाँवमे सबसँ बेसी बुढ़बा सब कचकचाइ छलै तकरा ई औंठा देखबै छलियै, आ झटा लऽ कऽ मारै छलै, खियारै छलै, तैयोसँ नहि होइ छलै तऽ गार्जियनोके उपराग दै छलै। आब देखियौ समय केहन बदललै। तऽ ई लाइक भऽ गेलै, ई औंठा आब भऽ गेलै लाइक। एहि लए बुझियौ जे तहलका मचल छै मार्केटमे, हमरा एते लाइक तऽ हमरा एते लाइक, हमरा एते लाइक। ताहि दुआरे कहलहुँ बाबू, समय बदलि गेलै। अभी कुमार झा, हमरा ई लाइव सबसँ बढ़िआँ लागि रहल अइ जी। धन्यवाद अभी भाई, जुड़ल रहू, नीक लागत। विद्यानंद झा जी लिखलथि, भाईजी आइ माँ दिवस अछि। हँ, ताहि दुआरे हमहूँ सब माँ से दूर छी। मातृ दिवस के बहुत बहुत शुभकामना जी। अहूँके शुभकामना हम देने छलहुँ शुरूमे, शुभकामना जी। अभय बाबू सत्यनारायण भगवान वाला पर आबि गेल छी। आउ, बेसी लोक पसीन केला है एकरा। हँ, राहुल राज जी, जी जी, सत्यनारायण भगवान वाला एना छै जे हम छी अहाँके अपने बुझल हैत सब गोटाके नोएडामे, तऽ उत्तर प्रदेश आ हरियाणा जे छै से ई मतलब जाट गुज्जरके किछु ज्यादा वर्चस्ववला क्षेत्र छै। सब गोटा बुझल, झाँपिके कहै छी, बुझिते हेबै। ई सब होइ छै थोड़े मोट बुद्धि आदमी सबके, कने मोट बुद्धि होइ छै हिनका सबके। घुट्ठीमे कहै छै अपना सब दिस, माँ सब कहै छलै पहिले जे ठेंगुनमे बुद्धि होइ छै हिनका सबके, जाट जाट भाइ सबके। आ एकटा आओर चीज गेस केने हेबै सब गोटे जतऽ जे रहैत हैब, अगर मैथिल छी आ ब्राह्मण छी, झा मिश्रा ठाकुर, तऽ अपना सबके एतऽ लोक पंडीजी पंडीजी कहैया, सबके कहैत हैत, कोनो हमरे टा नहि। तऽ हमरो कहै छै, हम जतऽ छियै तऽ हमरो पंडीजी पंडीजी सब गोटे अहाँके कहै छै। तऽ बड़ बढ़िआँ, पंडीजी पंडीजी कहै छै। ओनाहियो छी हो, ब्राह्मण छी तऽ भाइ पंडीजी तऽ भेबे केलियै, ई तऽ सत्य बात छै। तऽ एहिबेर की भेलै, एक दिनका बात छै, गर्मीके महीना छलैया और ई सब जेना अपना सब संवर्ष अथी बोर्डिंग नहि गराबै छियै, तेना जाट भाइ सब संवर्सिबल गरबै छै हरियाणा उत्तर प्रदेशमे। सब गोटा बुझैत हेबै, बहुत गोटा नहि जेबै नहि बुझ, ई सब संवर्सिबल कहै छै, अपना सब बोर्डिंग, ई सब संवर्सिबल। एक दिना ई दुनू प्राणी, एगो जाट भाइ जे हमरा बगलमे रहै छथिन, गरबै छलखिन हँ। बड़ बढ़िआँ मिस्त्री कने लेट सेट आयल छलै अहाँके। हिनका गरबैत गरबैत, मानि लिअ बोर्डिंग तऽ धँसै छै पानि, लेयर पकड़ैत पकड़ैत 11 11:30 राति बाजि गेल। आ पहिले कहलहुँ जाय जाठ भाइ तऽ कने मोट बुद्धि। 11 11:30 राति बाजि गेलै। आब कनिया हिनकर कहै छथिन कि जे एखन आब सत्यनारायण भगवानके पूजा करेबै। बाबू, हम पहिले कहलहुँ जे महिला आ बच्चा कखन कोन सवाल जवाब कऽ देत एकर कोनो था। ओ कहलकै एखन आब जे छै कनिया, ओ घरवला कहलकै नहि नहि, लेकिन कनिया तऽ आइ काल्हि बाबू बाजऽ नहि दै छै ने, बचऽ तऽ दै नहि, बाजऽ तऽ दै नहि छै पुरुष सबके। तऽ भेलै कि जी, सबके प्रतिक्रियाके जवाब हम देबै बादमे, ई फ्लो टूटि जाइ छै तऽ कनि मजा नहि अबै छै। तऽ भेलै कि तऽ घरवलाके तऽ बाजऽ नहि दै छै, तऽ घरवला कहलकै ठीक छै चलू। दुनू गोटा एलै घर पर, अपन सामान तामान जे छै से थोड़े बहुत ओरियेलकै छुटल बढ़ल। आब हिनका एते रातिमे पंडीजी कतऽ भेटत? पंडीजी कतऽ? कनिया कहै छै कि यौ, ओ पंडीजी तऽ छथिन ने हमरा, तऽ सब तऽ हमरा पंडीजी पंडीजी कहै छै, ब्राह्मण छियै तऽ। हँ, कहलकै हँ, ओ तऽ छथिन। दुनू प्राणी हमरा घर पर हौ बाबू पहुँच गेलै। 11:30 11:45 बजे रातिमे हमर घरके बेल बजेलकै, कनिया हमर गेट खोललकै। हम सुतल छलियै, एक पहिलुके नींद छलै। एलखिन अन्दर, उठेलखिन हमरा, कहलियै हँ हँ भाय बाजू, की बात? तऽ कहै छथिन कि जे हमरा एखन सत्यनारायण भगवानके पूजा करेबाक। हमर कनिया सोचलक जे ई तऽ कहियो एक लोटा भगवानके पानिओ नहि चढ़ेलकनि आइ तक। ओ मना करऽ लगलै। जाबऽ ओकर मुँहसँ बात निकलतै निकलतै आकि हम लपसँ ने गट्टा पकड़ि लेलियै, अपना कनियाके कनि पाछू घुसका देलियै। हम कहलियै ठीक छै, अहाँ दुनू प्राणी बढ़ू, हम जे छै से सत्यनारायण भगवानके पूजा करबै लए आबि रहल छी। हौ बाबू, हुनका दुनूके तऽ विदा कऽ देलियै। आब हमर कनिया कहली जे अयौ, अहाँ की करेबै सत्यनारायण भगवानके पूजा? आइ अहाँ एको दिन आइ आइयौ एको दिन महादेवके अहाँ एक लोटा जलो आइ तक चढ़ेलियै या दू दू बेर ओमो नमः शिवाय कहै छियै? हम कहलियै रुकू ने, कलाकार छियै, मैथिल छियै, बिहारी छियै, बुद्धिके तेज होइ छै। हमसभ तऽ ओहि समाजसँ छियै, की कहू, ओहि समाजमे तऽ बुद्धे पैदा होइ छै खाली। कहै छै से की? हम कहलियै देखैत रहियौ की करबै। हम एकटा मनोहर पोथी बाबू रखने छी। ओ मनोहर पोथी एहि दुआरे रखने छी, जहन बचपनमे छलहुँ हँ तखन हम ओ पढ़ि कऽ नमहर भेल छी। अपना ओतुका लगभग सब गोटे जनैत हेबै, अपना सब जे नमहर भेल छियै से मनोहरे पोथी पढ़ि पढ़ि कऽ आगू बढ़ल छियै। तऽ ओ हम रखने छी जानि बुझि कऽ जे बेटा जे नमहर हैत तऽ देखेबै, बौआ देखी, मिथिलामे लोक एहिसँ आगू बढ़ै छै। आब ने A for apple, B for ball एलैया, पहिले अ सँ अनार आ आ सँ आम पढ़ै छलियै हमसभ। एहिसँ देखी एतेक I S I P S देलकै मिथिला, इतिहास छै एखन तक। ओ रखने छी, ओकरा हम निकाललहुँ पेटीमे से। एक तऽ ओनाहियो ओहिमे 12 14 टा पन्ना होइ छै, ओहियोमे से मुसरी की केने छलै झिंगुर, ओकरा दू चारिटा पन्ना काटि देने छलै। आब की करब? हम कनियाके कहलियै एकटा काज करू, अहाँके बिहौती साड़ी तऽ राखल हैत ने एक गोटे आधे ट्रंकमे नवका? कहलकै हँ। हम कहलियै ओहिमे ब्लाउजके सेहो पीस होइ छै आँचर दिस, ओकरा निकालू। ओ बेचारी निकालली, ओकरा हम कटलहुँ ब्लाउजके पीससँ आ ओहि पोथीके, मनोहर पोथीके लपटा लेलहुँ 6 7 भत्ताके कपड़ामे, जे कतहुसँ केओ देखै नहि जे मनोहर पोथी छी आ फाटल छै। आओर धोती कुर्ता टोप टहंकार जहिना स्टेज पर रहै छै तहिना देलियै, एतेक टाके त्रिपुंड दऽ देलियै। ओते रातिमे मोटरसाइकिल स्टार्ट केलियै आ पहुँच गेलियै जाठ भाइके खेत पर। हुनका जे खेत पर पहुँचलहुँ, जतेक सामान छलै ओरियाल जेना तेना छुटल बढ़ल, किएक तऽ बिहारी बुद्धिके तऽ तेज होइते छै मैथिल। शून्य तऽ रहबे करियै गाँव घरमे, श्री सत्यनारायण नमः, श्री गणेशाय नमः, श्री शंकराय नमः, श्री उमाशंकराभ्याम नमः, ई सब तऽ सुनने रहियै। अहिना कऽ कऽ सब देवी देवताके पूजा करा देलियै। आब एलै कथाके बेर, आब की करब? हौ बाबू, कथा तऽ होइ छै संस्कृतमे। आब की करब? आब किताब निकालब तऽ ई तऽ मनोहर पोथी छै, तऽ चोरी पकड़ा जायत। हम की केलहुँ तऽ ओकरा झपने रहलहुँ किताबके, आ दुनू प्राणी तऽ ओहि भाग छलखिन हेँ बैसल, आ अपना गाममे जतेक पोखरि इनार टोल पड़ोस गाँव घरके नाम मोन छल, श्री लगबियै शुरूमे आ स्य आ नमः लगबियै बादमे। श्री मधुबनियै नमः, श्री दरभंगायै श्य नमः, श्री मुजफ्फरपुराय नमः, दक्षिणवाय टोलाय नमः, उत्तरवाय टोलाय नमः। अहिना कऽ कऽ अहाँके एक एकटा गाछी वृक्षी बाध बोनके नाम लैत लैत आधा घंटामे हम सत्यनारायण भगवानके कथा सुरेर देलियै। आब एलै आरतीके बेर तऽ मोबाइल निकाललहुँ, गूगल बाबाके कहलियै, हौ बाबा, जल्दीसँ हमरा एगो सत्यनारायण भगवानके आरती देखाबऽ। ओ बेचारा गूगल तऽ तुरन्त एक्टिव रहै छै, निकललै। आब ओहिसँ हम आरतियो कऽ देलियै, दक्षिणो बड़ बढ़िआँ देल। आब होइ छलै जे कखन ई प्राण छोड़त, एतऽसँ भागब। लेकिन पहिले कहलहुँ, जाठ तऽ मोट बुद्धि। ओ कहै छै, नहि पंडीजी, एतेक विधिवत अहाँ, ओकरा नजरिमे तऽ हम पूरा विधिवत करेने छलियै, एते विधिवतसँ अहाँ करेलियै आ भोजन नहि करबै से केना हेतै? हम कहलियै, आरो आब तऽ फँसि गेलहुँ, की हमरा धुआ जे कखन पड़ाय एतऽसँ। भोजन पर बैसलहुँ। 4 कर हौ बाबू हम खेने छलियै, 5म कर हमर हाथेमे छलै कि हुनकर जनाना, पहिले कहलहुँ जनाना आ बच्चा कखन कोन सवाल करतै एकर केओ नहि जानै छै। ओ कहै छै, पंडीजी यौ, अहाँ बड़ बढ़िआँ पूजो करा देलियै, कथा सेहो कहि देलियै, आरती सेहो कऽ देलियै, दक्षिणा सेहो, प्रसाद प्रसाद सब चीज भऽ गेलै, एहिमे लीलावती आ कलावती कहाँ एलखिन यौ? लीलावती कलावती तऽ सब सुनने रहै छै। आरो आब हम की करब? फेर ओतऽ लगेलहुँ बुद्धि, लपसन ठाढ़ भेलहुँ, भोजन तोजन के मारलहुँ लात, लोटा एम्हर गेलै, थारी एम्हर गेलै, एकदम विश्वामित्र जकाँ लहलहा देलियै, आँखि ताँखि लाल कलियै। हम कहलियै, अय जनाना, लीलावती कलावती नीक घरके बहु बेटी छथिन, ई 12-1 बजे रातिमे तोरा खेत आड़ि पर नहि एथुन। हुनका दुनूके बजेबाक छौ तऽ काल्हिखन अपना घर पर नीकसँ व्यवस्था कर, नीक पंडितके बजा आ फेरसँ पूजा करा, तखन एथुन। लीलावती आ कलावती इज्जतदार खानदानके बहु बेटी छथिन, ई रातिके आड़ि धूर पर नहि अबै छथिन। से सब कहि कऽ ओतऽसँ निकललहुँ। तऽ कहियो श्री सत्यनारायण भगवान की जय। जतऽ छी ततहि हँसि लेब।